ठीक छै ने यौ भाय? बहुत सुंदर छै भाय, देखै छियै ने सद्यः देख रहल छै सब जनता आइ। जेनाकि हम तऽ कहै छी, हम तऽ बस भगवान से बात केलियै तहन शुरुआत केलियै, ठीक ने भाय? जे आदमी के कहियो नहि रहै छै गुरु, ओ तऽ कखनो भए जेतै बाबू बैटिक जकाँ शुरू। विवाह ओनाहुओ जानै छै पूरा दुनिया, कहियो वीडियो में नहि एलै हमर कनिया, बुझलियै ने? लिखल रहै छै स्तुति, आ जहन चालू भेल फिल्म तऽ रहल ओ अश्लील के प्रस्तुति। ओ नहि छलै कनिया, ओ छलै नचनिया। हम तऽ छियै चुम्बक, आ हमर से सेंट रहै छै सबके लागि जाइ छै गम। वीडियो से कहतियै सर मैं डर रहा हूँ, इसीलिए दूसरा वीडियो नहीं शूटिंग कर रहा हूँ, ठीक है ना? तऽ हमरा किनको से किनो सिखबा गिला नहीं है, बुझलियै? बस 28 नंबर के जींस सेहो कनि ढीला यऽ, ककरो से सिखबा नहीं गिला। अगर हम कहियो बनबै हीरो तऽ हम बुझै छी हमरा सामने में सब रहतै जीरो, सब रहतै जीरो। तऽ फेर नमस्कार, मैं विजय शंकर झा, आप देख रहे हैं हेडलाइंस मिथिला। मिथिला मैथिल हमेशा अपने आप में एक प्रसिद्धि है। एक आज मैं ऐसे एक आपको कलाकार से मिलाऊंगा, एक ऐसे लोकप्रिय मैथिली स्टार से मिलाऊंगा जिनको जान करके आप भी आज देखेंगे तो बोलेंगे नहीं कोई एक अच्छा लड़का मिला है। और हमारे साथ दीपक जी कुछ ही मिनट में मिलेंगे और उनसे हम बात करेंगे जो उनके अंदर इस तरह की कॉमेडी कैसे सूझ आया, हम उन्हीं से बात करेंगे। ये देखिए हमारे साथ मैथिली स्टार दीपक जी। बहुत सुंदर भाई। मैथिली स्टार दीपक जी, हिनकर अगर लोकप्रियता के बात करी, ठीक छै ने यौ भाय? बहुत सुंदर छै भाय, देखै छियै ने सद्यः देख रहल छै सब जनता आइ, ठीक ने यौ भाय? बहुत नीक लागै छै भाय। बहुत नीक। दीपक जी, आइ हम सब सफर के दौरान चलै छलहुँ तऽ दीपक जी से बात भेल, मैथिली स्टार जे बहुत कम समय में बहुत ज्यादा नाम कमेलथि हन। हिनकर अहाँ जरूर अगर ऐप भी चलबैत हेबै, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, तऽ हिनका कतौ ने कतौ जरूर देखने हेबै। और हिनकर जे अंदाज छनि, की हाल छै यौ भाय, ई जे भाय के जे एगो टाइटल दै छथिन ने, ई मंत्र मुग्ध कऽ दै ओ छै। बाबू, भाय नहि ककरो से डरै छै, तें तऽ ई छौड़ा फेसबुक पर मैथिली भाषा भरै छै। यौ भाय, भाय नहि डरै छै। तऽ अब अहाँके साथ हमरा किछु जवाब सवाल जवाब हेतै। जरूर जरूर भाय। हम एक न्यूज चैनल से छी और हम हिंदी क्रिएट करै छी, लेकिन जे अपन मैथिली स्टार छथिन, जे हमर कल्चर अछि, जरूर जरूर। तऽ हमर ई रहल जे कम से कम अपन कलाकार के अपन भाषा में अपन टोन में बात करी। जरूर। तऽ अहाँके हम लगातार वायरल होइत देखलहुँ, और लगातार ई सफर अहाँके कोना शुरुआत केलियै? जेनाकि हम तऽ कहै छी, हम तऽ बस भगवान से बात केलियै तहन शुरुआत केलियै, ठीक ने भाय? गाँव में बहुते गंजन करै छलियै, सबके कात केलियै तखन शुरुआत केलियै। तऽ ओना तऽ शुरुआत कखनो भए सकैया, जे आदमी के कहियो नहि रहै छै गुरु, ओ तऽ कखनो भए जेतै बाबू बैटिक जकाँ शुरू, ठीक ने? तऽ कखन शुरू भेलियै कोनो ध्यान नहि छै, पूरा मिथिलांचल के लोग बुझै छै एकरा हमरा से बेसी ज्ञान नहि छै। दीपक जी, किछु दिन पहिले एगो नया लड़की के अहाँके साथ देखलहुँ हन, लगातार हुनका वायरल कऽ रहल छियै, ओ अहाँके कन्या छथि की? भाय, विवाह ओनाहुओ जानै छै पूरा दुनिया, कहियो वीडियो में नहि एलै हमर कनिया, बुझलियै ने भाय? ओ छलै एगो नचनिया। अच्छा। सबके आब ओना देखियौ भाय, ओनाहुओ एखुनका टाइम में रील के जमाना छै, अश्लील के जमाना छै, गाना बजैत रहै, टाइटिल लिखल रहै छै स्तुति, आ जहन चालू भेल फिल्म तऽ रहल ओ अश्लील के प्रस्तुति। प्रस्तुति। बुझलियै? तऽ स्तुति आ प्रस्तुति में फर्क कनबी छै। तऽ भाय सब लगबै छै तर्क, ई नहि बुझै छै कतऽ छै फर्क, ठीक ने यौ भाय? ओ नहि छलै कनिया, ओ छलै नचनिया भाय, ओ नाचै वाली छलै, आ जे रहतै नचै वाली, बाबा कहै छै प्रोग्राम मे नहि रहतै बुआ बेर बचै वाली, ओ तऽ छलै नचै वाली, नहि छलै बचै वाली। नहि, बाबा के कहलियै यौ बाबा हम जा रहल छी, तऽ बाबा कहलकै रुक रुक हम खा रहल छी। हम कहलियै की बात यऽ, हम किया रुकब, अहाँ खाइ छियै? तऽ बाबा कहलकै कि अरे तू जतऽ जाइ छी ततऽ हमरो लेने चल। हम कहलियै कतऽ? कहलकै कतऽ जतऽ तू जाइ छी राति कऽ। हम कहलियै हम तऽ जाइ छियै भेंट करै लए अपन पंचायत कऽ। कहलकै नहि नहि तू तऽ आओर कतऽ जाइ छी राति कऽ। तऽ बाबा कहलकै अरे जखन हम बात करै छियै ने कोनो, तऽ हम बुझै छियै हमर नहि तऽ स्टार छै, तऽ लगमे हमरा सनक बाबा रह बुझियै ठाढ़ छै। भाय ई दुनियामे सब कनि ने कनि कनि ने कनि चाहै छै जे किछु गलत चीज लगमे आबैत रहै, अगर केओ लगमे नहि देखैत रहतै तऽ ओकरा होइ छै हमही दाबैत रहै, बुझलियै ने भाय? तऽ लड़की ओना सबके करकी दूर कऽ दै छै, हमर तऽ ई लड़की के अहाँ वायरल होय दुआरे लेलियै हन कतौ बस से बस की? बस, जेनाकि सब फैन फॉलोअर सब, जेनाकि केओ कहै छथिन हमरा संगे रील बनाओ, केओ कहै छथिन हमरा संगे रील बनाओ, हम तऽ छियै चुम्बक, आ हमर से सेंट रहै छै सबके लागि जाइ छै गमक, बुझलियै भाय? दीपक जी, हँ। सबसँ पहिले मतलब हम लगातार अहाँके देखलहुँ हन, इंस्टाग्राम पर सेहो अहाँके बढ़िआँ फॉलोअर्स अछि, फेसबुक के बात करी तऽ ओहो पर जे छै से अहाँके 1.5-2 लाख के करीब अछि, 1.5 लाख पार जरूर कऽ जरूर गेल भाय, अछि। हम तऽ भाय सबके यूट्यूब पर मिथिलाञ्चल के सेहो छोड़े तऽ पचास हँ। हजार अछि। तऽ ई सबके सफर कोना शुरुआत केलियै? की लागल जे मैथिली मे आउ और कॉमेडी बनेनाइ शुरू कऽ दियै? कियाकि हिन्दी सबके कॉमेडी देखियौ देश विदेश मे चलै छै, हैया बताबै लेकिन छी। मैथिली के अखन तक नहि देखने छलियै अहाँ जेना हैया। कोनो भी चीज के तोड़ि मरोड़ि के दै छियै, हंसा के राखि लोक के, ई केना भाईजी पुरायल? भाईजी कहै छी जेनाकि मैथिली भाषा के जे कंटेंट छै तऽ ज्यादा चीज गूगलो के नहि छै बुझल। नहि छै बुझल। बुझलियै? हँ। तखन तऽ मैथिली स्टार जे दिन से एलै ओहि दिन से लगातार छै कॉमेडी खुजल, आब तऽ रहबे करतै गूगलो के बुझल। भाय ई सोचि कऽ भरि दिन लिखैत रहै छलियै, गाना लिखै छलियै, तऽ गाना के तुकबंदी बनबै मे बुझते छी जे राइट करतै ओ तऽ भरि दिन टाइट करतै। हँ। ठीक ने? जाहि दिन एतै सीन मे किनो ने कतौ ने कतौ देखबै बाबू फाइट करतै, तऽ जे राइट करतै तऽ ओ लिखै छलियै, गाना लिखलियै हम, हेगे किया घूमै छें दिल्ली बम्बई, सब किछु मिलतो हमरा डिस्ट्रिक्ट मे, कथी लगेले जे पागल छौ छौड़ा गे छौड़ी अपना लिपस्टिक मे। तऽ ई तऽ कोनो गाना नहि छलै। तऽ भाय मैथिली मे कहलियै शायरी करबै तऽ सब छौड़ा कहतै, बुढ़वा सब कहतै छौड़ा पगला गेलै, ठीक ने? तऽ ओहिसँ नीक हेतै तुकबंदी करी। तऽ मैथिली मे तुकबंदी नहि छलै भाय, हम सुनैत आबै छलियै पहिले रामसेवक ठाकुर। तुकबंदी अहाँके दिमाग में कोना आयल? अहाँ तुकबंदी किया अरे शुरुआत तुकबंदी केलियै? ई केलियै जे हमरा पास तऽ जेना हम अगर मिस्त्री रहतियै तहन यूट्यूब पर वीडियो कहतियै दोस्तों आज मैं रिपेयरिंग कर रहा हूँ, हँ। ठीक है, लेकिन जखन रिपेयरिंग करऽ एतै तखन नहि, तहन तऽ दोसरे वीडियो से कहतियै सर मैं डर रहा हूँ, इसीलिए हाँ। दूसरा वीडियो नहीं शूटिंग कर रहा हूँ। हाँ। ठीक ना? तऽ हुनर एहन हेबाक चाही जे कहियो कम नहि होइ, बुझलियै ने भाय? तखन तऽ हम कहलियै कम एके गो चीज नहि हेतै, जे चीज छियै लैंग्वेज, तऽ जे भाषा छियै भाषा तऽ कहियो कमे नहि हेतै, तऽ हमर लैंग्वेजे छियै हमर कंटेंट, तऽ भायजी ओ तऽ रहबे करतै हमरा संगमे परमानेंट, ठीक ने? चलो दीपक जी, और किछु बात करब। लगातार अहाँके जे छै से किछु दिन पहिले आयुषी झा के विवाद में जे छै से अहूँ छलहुँ बहुत ज्यादा व्यस्त, की आयुषी झा से की भेल छल? भायजी हमरा किनको से किनो सिखबाक गिला नहि यऽ, बुझलियै? बस 28 नंबर के जींस सेहो कनि ढीला यऽ, ककरो से सिखबा नहि गिला यऽ, सही कहै छी। दुश्मनी ककरा से की फायदा? ई तऽ महिला के कमर अछि अहाँके। तें ई लेकिन हमर छियै, बुझै छै मिथिलांचल के लोक कि एकर 28 कमर छियै। कियाकि कोनो महिला के नहि ने लऽ लेलियै, नचनिया के तऽ नहि लऽ भाईजी, लेलियै हन। अगर हम कहियो बनबै हीरो तऽ हम बुझै छी हमरा सामने मे सब रहतै जीरो, सब रहतै जीरो, तब फेर ओहियो मे छै फिक्स। नहि बुझलियै तऽ एबै झूला मे, एखन देखबै सब लए रहल छै छोड़ा छोड़ी रिस्क। सही कहै छी भाय, कोनो एहन हेबे ने करतै कलाकार जे नहि केने हेतै आकार, बुझते छियै? कि जकर दिमाग खुजल हेतै वएह टा हीरो हीरोइन के बारे मे बुझल हेतै। भाईजी ओना तऽ बाबो बनि सकै छलै हीरो, बाबा बाबा किया बनि गेलै? अरे तोरी का, तऽ बाबा कहै छलै बेसी करबी आराम तऽ बुक नहि करतौ केओ प्रोग्राम। हँ। बुझलियै? भरि दिन इएह काज करे के छै, फेसबुक के भरे के छै। फेसबुक के भरे के छै। फेसबुक के भरे के छै। जतो ढूंढबै ततो मैथिली स्टार नजर जरूर एता। भाई, गूगल यहाँ छथिन मैथिली स्टार। कनी दिन में देखबै धरती पर घास जेना रहतै उगल, ओकरो नो रहतै गूगल। दीपक जी, आब लाइव अहाँ कियाक नहि आबै छी? लाइव एहि दुआरे नहि आबै छी भाईजी, जेनाकि भरि दिन में 500 घंटी टनटनाइ छै, बुझलहुँ? आ जते लोक बचै छै मेला के बाद तऽ हमरे गाम पर जाइ छै। हँ। 500 घंटी टनटनाइ छै आ जते लोक बचल छै सेहो हमरे गाम पर जाइ छै, तऽ बुझियौ केहन हमर तऽ बिजाइ छै, बुझलियै भाईजी? तऽ ओहि चक्कर में एना भए रहल छै। दीपक जी, अहाँ के चक्कर में भाई लाइव नहि आबै छै, कियाकि बेसी आदमी कॉल कऽ दै छथिन, तऽ जाकि एलहुँ लाइव की सब दै छै घंटी टनटना के दाबि। दीपक जी, अहाँ गाबितो बहुत सुंदर छियै, हमरा कोनो एतेक मिठास सॉन्ग सुनाउ जे अहाँके वायरल काफी ज्यादा भेल हन। देखियौ भाई, वायरल तऽ ओना हम तऽ कोनो कलाकार नहि छी, हम तऽ सबके पहिले कह दै छियै भाई जे हम कोनो कलाकार नहि छी, लेकिन ई जे बुझबै बेकार तऽ नहि, बेकारो नहि छी, बुझलियै भाई? हँ। स्टार नहि छियै तऽ बेकार नहि छियै। हम मैथिली नाम सोचि कऽ रखलियै जाहि दिन जे मैथिली स्टार रहबै ने तऽ कतहु जेबै तऽ हमरा मैथिली शब्द के अगर हम बीच मे भीड़ मे छियै, इंग्लिश वाला एगो छै, एगो तमिलनाडु वाला छै, एगो फल्लाँ वाला छै, 10 गो लैंग्वेज वाला छै, ओतऽ हम मैथिली शब्द मैथिली स्टार बनि कऽ गेल छियै तऽ हमर मैथिली के मूड़ी नीचा नहि होइ, बुझलहुँ? मैथिली स्टार ओहि जगह पर ठाढ़ हेतै जे जगह पर परीक्षा नहि होइ। सही कहै छी भाईजी? बिल्कुल। मैथिली के मूड़ी कहियो नीचा नहि हम देबै। कए रहल छियै जतन, एक ने एक दिन खोजि कऽ देबे करतै बुढ़वा सबके मरला के बाद छौड़ा सब हमरा मिथिला रतन। हँ। भाय किछु किछु बीच मे दैत रहै छियै जोक, नहि तऽ तमसा कऽ भागि जेतै मोबाइल छोड़ि कऽ लोक। की यौ? जी हाँ। जहिया से बंद भेलै रेडी, सदा तऽ हमही दए रहल छियै कॉमेडी। हमही भेजने रहियै एक बोरी चावल, कॉमेडी एखन नवका पर कए रहल यऽ प्रेस रावल। आब की कहब, टीवी से जहन बनाबै छलियै बचपन मे दूरी, तऽ रहै छलै टीवी मे अमलेश पुरी। हाँ। आब की कहब। दीपक जी, और हम सबसे बड़ी बात एगो बात कहब जे एगो जे अहाँके नीक सबसे वायरल सॉन्ग छै से हमर दर्शक के सुनाबे के जेना प्रयास। भाईजी, हिनका चैनल के माध्यम से हम एगो चीज और कहऽ चाहे छी जे जते भी दर्शक छी, अगर ओहिमे केओ म्यूजिक कंपोजर छी या म्यूजिक कंपनी वाला छी, तऽ भाईजी हमरा चुनि लिअ, हमर दुख सुनि लिअ, बुझलियै? हमरा एके गो चीज छै जे केओ एहन म्यूजिक डायरेक्टर मिल जाय जाहिसँ हमर दिल हिल जाय, बुझलियै भाई? हर दिन मैथिली स्टार दूटा गाना लॉन्च करतै, हर हर दिन। दिन। कियाकि गाना हम जे नीक लिखै छियै ने भाईजी, ओकर म्यूजिक नहि रहै छै दुनियामे, बस रहै छै हारमोनियम, ओ हमरा बजाबऽ नहि आबैया, बुझलियै? जे जे अगर हमर केओ साथ देथिन अहाँके कंपनी ई चैनल के माध्यम से, हुनकर हम जिंदगी भरि के लेल जे कहथिन से। देखियौ, हमरा साथ मैथिली स्टार बस छै जे म्यूजिक लगातार नहि मिथिला क्षेत्र के लेल काम कऽ रहल छथिन आइ और कहै छथिन हम बहुत नीक सॉन्ग सब आनि सकै छी, लेकिन हिनका पास म्यूजिक के लऽ कऽ बहुत ज्यादा जेनाकि शिद्दत छनि। तऽ अगर केओ हमर एक लाइन दर्शक छै, सुनाबऽ चाहै छी। हाँ। एक लाइन हम सुना दै छी। दुर्गा पूजा छियै तऽ भाय एगो लिख देलियै, कियाकि सब माय के बेटा यूट्यूबर छै, देखते छियै हमरे जेना दूबर छै तऽ सब यूट्यूबर छै, तऽ दू लाइन मे यूट्यूबर पर लिख देने छलियै भगवान के। काल्हि हम जेबै झंझारपुर तरफ, हमर प्रोग्राम छै, तऽ ओहियो मे जेबै। कि प्रोग्रामो करै छियै? स्टार्ट कए देलियै भाईजी, घर चलबाक चाही, बुझै छियै? रील कहियो एक दिन मे बनबाक चाही, घर चलते तखनी। रील से नहि ने फील निकलतै, तऽ किछु हेबाक चाही साइड इनकम, ओहि दुआरे जाइ छियै। तऽ गाना एगो लिखल रहै छोट छिन, दू लाइन सुना दै छी। गाना छै, एकटा आस बचलिए मैया तोरा ऊपर गे, छियो बेटा तोहर यूट्यूबर गे मैं। वाह। एकटा आस बचलिए मैया तोरा ऊपर गे, छियो बेटा तोहर यूट्यूबर गे मैं, रही है साथ सदा हाथ देने हमरा ऊपर गे, छियो बेटा तोहर यूट्यूबर गे मैं। भाई, गाना हम हर दिन लिख सकै छी। हर दिन लिख सकै हर छी। दिन, जते कहबै तते लिख सकै छी। जेना इएह गाना छै ने, तऽ हम तऽ देखेलहुँ तऽ अहाँके। मैथिली कलाकार सबके किया के अपन अहाँ गाना मैथिली में जे लिख सकै छी? बड़का कलाकार छथिन ने भाईजी, बड़का जे भी छथिन मैथिली में कलाकार बड़का, ओ चाहे छथिन कलाकार बनते हमर लड़का। अच्छा। ठीक ने? तखने ने पाइ अयतै ठरका। आहा! ई नहि बुझै छै जे केओ बढ़िया कलाकार ओहो आबि रहल छै गेरुआ से तड़का। भाय, हमरो बाप के नाम छियै कौशल ठाकुर, हम हुनके छियै लड़का। वाह। देख लेबै। वाह। एक दिन हमर पोस्टर रहतै बड़का। वाह वाह, बिल्कुल। ओना सब कलाकार लगाबै छै स्टेज पर बैनर, हम तऽ बुझते ने छियै हारमोनिया वाला के की कहबै, हमर कते छियै कोन छियै माइनर। ठीक ने भाय? जे बजेतै हारमोनिया वएह ने सुनतै पूरा बात केहन छै दुनिया। हम बस हिलाबै छियै, दू लाइन रोज मिलाबै छियै। रोज। हाँ। तऽ हमरा साथ मैथिली स्टार छलै जे बहुत नीक अखन हिनकर एगो एगो जे तुर्की मिलबै के जे छलनि से देखतियै तऽ दिल खुश भऽ जाइए। ई एतेक नीक कोनो भी शब्द के चयन कऽ कऽ और ओकरा तेना मिला दै छथिन जे सुनला के बाद जे छै से मंत्र मुग्ध भऽ जाइ छै। लेकिन लगातार मेहनत कऽ रहल छथि और हिनकर कहनाम छनि जे हमरा लग म्यूजिक के लऽ कऽ जे छै से चिंता अछि। अगर केओ देख रहल छी, अगर किनको पास म्यूजिक सेटल अछि तऽ हिनका से एक बेर जरूर संपर्क करू। जरूर। और जरूर हिनका भाई। जे छै ई गाना सेहो बहुत बढ़िया लिखै छथिन। सपोर्ट करबै ने तऽ हम एक से एक गाना, जेनाकि भाईजी हिन्दियो गाना सब लिख सकै छी। जेनाकि कोनो भी गाना छै तऽ ओकरा रैप मे तोड़ि सकै छी। रैप तऽ 2 मिनट मे तोड़ि देबै। देखियौ, अनेरो एक सए लड़का रैप करै छै तऽ ओकरा म्यूजिक कतऽ से मिलै छै कोनो ठीके नहि छै। हमरा म्यूजिक के बारे मे पते नहि छै जे रैप बीट कतऽ मिलतै। नहि तऽ हम अहाँके एगो लाइन, अहाँ अपना सब कैमरा नहि छलै चालू तऽ हम अहाँके दू लाइन सुनेने छलहुँ हाँ ने। सुने ने। गाना छलै राम बाबू झा के, हे गे गोर की पतर की सिनुरिया गे छौरी, तोरा ले काटे छी अहुरिया गे, चारि दिन से खोजे छियै रे कखन एतै रे एतै अन्हरिया गे छौरी, काटे छी तोरा ले हम अहुरिया गे, गोर की पतर की सिनुरिया गे। तऽ भाईजी, एना करबै ने तऽ आबै वाला टाइम मे तऽ इएह गाना सबके मांग छै। हाँ, इएह गाना। आ बुझै लेकिन छै एहिके जे पुराना अंदाज मे गाबै छै से तऽ कनि। पुरनका एना छलै, राम बाबूजी एना गेने छलखिन, हे गे गोरकी, हे गे गोरकी पतर की सिनुरिया, देख तू राल काटी अहुरिया, तोहर मुस्की के जबान हमर ललकै परान। एना छै, तोहर मुस्की के जान छोड़ी ले ले के परान। तोरा तोरा पीछा कते दिन से देखी न छौ हरान, छोड़ी तोहर मुस्की के जान किया हमर ले ले के परान। तऽ हम तऽ एना गाबै वाला छी, जेना कहबै तेना गाबि देबै। आबै वाला टाइम में सब कलाकार के दाबि देबै, सब कलाकार के दाबि देबै। चलो बाबू, हम सब खला रहल छियै रिस्क, बुझलियै? ई छथिन न्यूज, हिनको चाही किछु व्यूज, हम कहि रहल छियै माता यूज। तऽ बाबू किछु जखने भेटतै तखने ने आगाँ भगवान लगन तक ठेकतै। देखियौ, हम किछु देर बात केलहुँ, बहुत नीक लागल और हम एहिके साथ जे छै से अपन बात के समाप्त करै छी। फेर अगिला एपिसोड में मिलब। अगर किनको कोनो सवाल रहे तऽ हमरा जरूर बताबी और हम दीपक जी से अगिला मुलाकात में अहाँके हिनकर जे क्वेश्चन रहतै से हिनका तक राखब और एहि पर बात करब। अगिला एपिसोड में पुनः मिलब, तब तक के लेल नमस्कार, प्रणाम, जय हिंद। भाई, भाई, लास्ट चीज एक छै, हे हे प्रणाम कए देलनि भाई। देखबै ओतऽ एगो एना छै औंठा, ओकरा लाइक कए देबै, आ नहि तऽ अगर नहि करबै लाइक तऽ देबै ईटा राखि।